का वीडियो मस्त बने वाला छै, मस्त मजा आवे वाला। बाप रे बाप, झूला केना होइ छै यौ। 3500 फीट के ऊपर आबि गेलहुँ हमसब। और देख तऽ हमसब दरभंगा स्टेशन पहुँच गेलहुँ हँ। आ एतऽ 5 बजे सुबहमे बख्तियारपुरके ट्रेन यऽ, ओ पकड़ब। राजगीरके सफरमे हमसब निकलि गेल छी। आब हमसब बख्तियारपुर पहुँच गेलहुँ, बख्तियारपुर। और राजगीरके ट्रेन पकड़ब, आबि रहल यऽ तऽ बनल रहियो वीडियो में। ट्रेन में लेट भेला ताहि कारण हमसब बस पकड़ि लेलहुँ। 50 किलोमीटर एतऽसँ बस संगे सफर छै हमरा सबके। हमसब फुल एंजॉय के साथ बस में जा रहल छी। एहिमे व्यवस्था कयल गेल अछि मेलाके, कुंभ मेलामे जे श्रद्धालु सब जे आयत तिनका के लिए सस्ती रोटी जते खा सकी 30 रुपैआमे। श्रद्धालु सब पूरा सेफ्टी के साथ एहिमे अपन सामानके पूरा सेफ्टीके साथ रहि सकैए। देखबै छी अन्दर फेर। एहिमे श्रद्धालु सबके लिए व्यवस्था कयल गेल अछि। देखैत हेबै अहाँ सब, सब बेड वेड पंखा उंखा सब लागल यऽ। हमसब रूम लेलहुँ हँ, देखियौ रूम। और अभी सोफा पर एखन बैस रहल छी रूम में। और रूम में 6 आदमी के 2000 रुपया लेलक। काफी भीड़ यऽ मेला में। सब भगवान के दर्शन करू, दर्शन करू और बनल रहियो वीडियो में। आज का वीडियो मस्त बने वाला छै, मस्त मजा आवे वाला छै। देखै छियै सब फुल एकदम। चारिम कुंभ यऽ, हमसब तेसर में नहा कऽ आब चारिम कुंभ में नहाय लए जा रहल छी। सूर्य कुंड से नहा कऽ निकललहुँ हँ। समय एखन 7 बाजि रहल यऽ। हमसब आब मेला के ओर जा बनल रहबै। के पूरा वीडियो बनल रहबै तऽ बहुत मजा आते है वीडियो में। सब कहियो राजगीर धाम के आब भऽ गेल रे कष्ट हरा रोग हरा दारी दहरा हर महादेव, हर हर महादेव। अब हम सब मेला के ओर जा रहल छी घूमे के लिए। बनल रहियो वीडियो में, पूरा मेला जाइ छी देखबे के लिए। काफी भीड़ यऽ। आब हमसब किछु नाश्ता करै लए एलहुँ हँ। शामके समय छै, चाट खाइ लए एलहुँ हँ एतऽ चारू आदमी। नाश्ता आबि गेल चाट, और हमसब आबि गेलहुँ बिस्किट पान खाइ लए। टर्मिनल आया है। बिस्किट का पान का धुआं, किछु गलत नहि समझ लेबै। सब एलहुँ हँ कोला खाइ लए। कोलामे सब आइटम बनि रहल छै, देखियौ तैयार भए गेलै कोला। सब कोला खा रहल छै। ई ट्रेन गाड़ी से रफ्तारमे छै, सार पटरी पर से गेला तऽ सब चलि जेता। 50 का 10 गो। 50 का 10 गो, बाप रे बाप, बहुत महंगा छै। हम देबै हमरा घर पर 3 टा राखल। यौ जाउ जाउ साँझ होइ छै तब तो भीड़ बढ़ल जाइ छै यौ। हमर दोस्त हरा गेलै, आब ओकरे तकै छियै। बहुत मजा आबि रहल छै घुमि कऽ राजगीर में। आबि रहल छै ने एकदम। थिएटर दिस देखै लए जा रहल छी, थिएटर ताकि रहल छी। थिएटर मिलत तऽ देखाउ। Indian theatre. चाहे छोड़ दे तो हर मर्जी। हमसब पहाड़के ऊपर जा रहल छी। एतऽसँ चालू यऽ सीढ़ी आओर अहाँके पूरा देखबैत जायब। एते ऊँच छै, देखै छी आदमी सब देखैत हेबै। जाइ छी पहाड़के ऊपर, बनल रहियौ वीडियोमे। जा रहल छी हमसब ऊपर, नीचा देखैत हेबै कते हाइट पर आबि गेलियै। जा रहल छी हमसब ऊपर, पहाड़के ऊपर देखैत हेबै। टांग के मरा गेलै, आब अहाँ सब जे मारिए। और हम सब मंदिर लग पहुंच गेलहुँ आखिरकार। नीचा से देखेने रहो अहाँ सबके, देख सकै छियै। चलू तब तक एहि मंदिर में अहाँ सबके दर्शन करबै। देखियौ कते ऊपर में छियै, बहुत ऊपर हम सब आबि गेल छियै आखिरकार। और ऊपर हम सब जा रहल छी पहाड़ के ऊपर और ऊपर। अखन हम सब श्वेतांबर मंदिर के आबि गेलहुँ हँ। 3500 फीट के ऊपर आबि गेलहुँ हम सब। और देखियौ श्वेतांबर मंदिर के अंदर जेबै। आब हम सब नीचा के ओर जा रहल छी पहाड़ पर से। बहुत घुमलहुँ पहाड़, अहूँ सबके बहुत देखेलहुँ। जा रहल छी, बहुत दूर छलै यौ, लगभग 5 किलोमीटर, 7 किलोमीटर, 7 किलोमीटर। आब हमसब राजगीर मेला से चलि देलहुँ अपन अपन घर। और बतायब केहन रहलै वीडियो कमेंट बॉक्स में।